दैया, दैया, ए दैया, फूल चोभिया कतऽ गेलै दैया? हाँ बाबू। दैया, तोहर बियाह हम नेपाल में फिक्स कऽ देलियौ। कथी? तोहर बियाह नेपाल में हम फिक्स कऽ देलियौ। बाबू, हम नेपाल में बियाह सियाह नहीं करबो, से हम कह देलियो। नहीं दैया, घर परिवार बड़ नीक छै, लड़का 4 गो भैंस पालने छै, बड़ सुंदर छै। नहीं करबे हम नेपाल में बियाह। नेपाल के नियम कानून नहीं बुझे छ, सबसे घटिया देश है। किया नहीं बियाह करबी? नहीं करबे हम ओहिठिना। कखनी नियम कानून आ की चेंज भए जाइ छै ने, कुछो था नहीं रहै छै। नहीं करब करबो हम बियाह तियाह, से हम कहि देलियो। ए, तोरा की मतलब होल? घर परिवार बड़ सुंदर छै, लड़का 4 गो भैंस पालने छै, ओकरा सरकार से तोरा की मतलब छौ? ओकर घर से मतलब छौ ने? नहीं, एकटा बात कह तऽ, अखन जे सीमांचल में उ की कहै छै, बॉर्डर में जे कहै छै दवाल खड़ा कर देबै, तऽ उ दवाल की हम फाइन के जिया, से कह दे तू हमरा। फाइन के नहीं जेबी, कोनो रास्ता निकलतै ने। आ ओते तो ओते आ इहो छै ने, जब हमरा तू बियाह कर देबह तऽ 7 साल के बाद हमरा नागरिकता ओ बना के देतै, तऽ ओकरा हम की करियै? बाद में हमरा कोनो समस्या आबि सकैया ने? ओहिसँ पहिले बहुते नियम कानून छै। ओहन घटिया देशमे हम बियाह नहि करै छियै, से हम कहि देलियै। आब की कहियो हम? ई बात सब नहि करले ओकरा समझियो से। हमरा नहि कोनो चीज फरिछा के कहले हन। ले। फरिछा के पुछला हम नहि जेबै आ नहि करबै। ओ दबाल फाइन के हम जाय वाला काम नहि करै छियै। 7 साल के बाद नागरिकता लेबै। ओहन देशमे के करतै बियाह? अपने देशमे ठीक छै। बात जवान तऽ भऽ गेल छै दैया गे, से बात तऽ हमरा नहि कहलकै हँ समधी, बुझलिही ने? से नहि कहलकै तोरा, हम बुझलियै, लेकिन हम कहै छियै नेपाल के एहन नियम कानून छने में छन चेंज होइ छै, बुझलह? आ तू एकटा बात कह, अपना आरके राशन कार्ड दै छै ने, आधार कार्ड होइ छै ने, तऽ ओ मेन उ छियै ने, तऽ ओतौ तहिना नेपाल में नागरिकता मेन होइ छै। उ हमरा नहि रहतै तऽ कते प्रॉब्लम हेतै? 7 साल, 7 साल कम होइ छै? काल्हि बन हमरा धिया पुता हेतै, ओकरे की कहै छै, जेना पढ़ाइ लिखाइमे चाही। जन हमरा नहि हेतै नागरिकता, ओ तऽ तू कहै छै भैंस चरबै छै ने, ओ भैंस चरबै छै, ओकरा लए कुछो हेतै नहि। काल्हि बन ओकरा हम विदेशे पठेबै आ विदेश पठेबै, ओ विदेश जेतै तऽ पैसो जे हमरा ओ पठेतै तऽ केना कऽ पठेतै? नागरिकता रहतै हमरा तब ने ओ पठेतै, से बुझै छै तू? आ धिया पुता काल्हि भने पढ़ेबे जे करबै तऽ ओहि खातिर जन्मदर्ता बनबऽ पड़तै ने। अच्छा, तेहन बात छै? केहन सरकार सब छै, तुरंत बदलि जाय। अच्छा। तै से हम कहै छियै ने। अच्छा दिया, तू उ टेंशन रहबे नहि ने करतै, ले। हमरा प्रमाण रहबे ने बात करतै, हम जवान की करियै? अच्छा, तू टेंशन नहि ले, बात जवान भऽ गेल छै, तोहर बियाह में कोनो बाधा नहि हेतै, बियाह हेबे करतै। सुनलियै एगो बात और नया, ओहि जे एगो पार्टी आयल छै सिक्के राउत के। हाँ। ई चीज उ नहि हुअ देतै, बुझली ने? ई चीज पर उ पाबंदी लगेतै। उ सरकार बड़ी कड़क छै, बुझली? आब करो एकरा कुछो रह, एना हेतै तऽ हम नहि करब नहीं बियाह। दैया, हम ई कहि बात देलियै। सबके तू टेंशन नहीं ले, उ चीज हेतै। उ आंदोलन कर रहल छै, अगर ओहि चीज में हमरो सबके जाय पड़तै, हमहूँ सब जेबै, आंदोलन करबै, ई चीज के पूरा करबै। आ बात जवान भऽ गेल छै, ई चीज के यहाँ पर रह दही, ओकरा से ओहि चीज के करल जेतै। सरकार है, उ चीज के करतै, उ बहुत बढ़िया वएह सरकार हम है। कहि देलियै, ओ भैंस सरवा छियै, काल्हि ने विदेश जेतै, ओ अथी कोनो अथी नहि छियै, से ऑफिस में जाके बैठतै गो। हमरा कोनो टेंशन नहि हेतै, बहुते टेंशन हेतै, हम बुझै छियै से गप। अच्छा, कोई बात नहीं, टेंशन नहीं ले दिया, भऽ गेल छै सब बात हेतै। आब हमरा सबके एगो बात जवान होइ छै, बात जवान हारि गेलियै दैया। से तोरा जे मन बुझलियै? होइ छै से कर, हाँ। हमरा नहि दिक्कत होना। हाँ, ले ठीक है, तोरा दिक्कत नहीं हेतै, उ सरकार सबके आजादी दिएतै एक दिन, तू टेंशन नहीं ले। बाबू, हमरा कोनो दिक्कत नहि होना चाही, से हम कहि देलियै। अच्छा। आखिर तू जे करबे कर। अच्छा ठीक है दैया, टेंशन नहीं ले। डॉक्टर सी के राव छै, उ मधेश के लागी बड़ा आंदोलन कर रहल छै, ई चीज के नहीं हुआ देते, उ नागरिकता वाला समस्या नहीं हुआ देते, ई चीज के सावधान करते। उ बड़ी नीक से आंदोलन में ले गेल छै, बहुत मेहनत से लगल छै, ओकरा सबके लागी अगर हमरो कथी खातिर? मधेश खातिर? मधेर खा मधेश खातिर। तब ई तऽ चीज ठीके। के नियम नागरिकता वाला हटा देते। हाँ। जे नेपाल के रहो, इंडिया के रहो, ओकरा नागरिकता मिलते, संबंध भऽ जेतै, तऽ ई चीज पर उ लगल छै, इएह चीज ओकर साधने छै, बुझली तब ने? ई सुन ने, तऽ भए जेतै ने ई सब, तकर बादे शादी करियै, तब लगा के राखो। हेतै हेतै, ले ठीक है, ई तोहर बात हम मानि गेलियै। बात जबान भऽ गेल छै, हम समधी से फोन करि कऽ बात करै छियै आ ओकरा लागी हेतै तऽ हमरो सबके जाय पड़तै ओहि आंदोलन मे, हमहूँ सब जेबै, ओहि डॉक्टर सी के राउत के साथ देबै, जे करऽ पड़तै करतै। दिया, तोरा बियाह मे लेकिन कोनो बाधा बार्चन नहि हेतै। हेतै बात बाबू। जबान हारि गेल छियै हम। हेतै बाबू। हँ, ले ठीक छै। ई ठीक।